रोटी सब्जी कऽ लेगा, परोड़ आलू छौ काटि कऽ आ बना लेबै। अच्छा ठीक है, रोटी तरकारी देबही ना? हाँ। ठीक है, बना दै छी। कपड़ा सब उतारि लै छी। ओ अयलियै। बाबू। हाँ, एलियै। सुखल न हुआ भिजाइ दै छी। आइयो गेल जे रहियै तऽ की सब बात भऽ गेल पक्का? आय। जा चल, हम अथी बना दे कपड़ा। की कहू अहाँके? की? आँय? अरे कते जगह गेलियै, कोइ 5 लाख तिलक मांगै है, 10 लाख मांगै है, 7 लाख मांगै है, बुझलियै? बहुते बहुते मांग चांग कऽ रहल है। आइ जे जतऽ गेल रहियै तऽ ओ सुनलियै जे फाइनल होय वाला छलै, तऽ की भेलै? अहाँ कहि कऽ गेलियै जे आइ फाइनले भऽ जेतै। ओहो कहाँ फाइनल भेलै। ओ कते मांगलक? 4 लाख रुपैआ मांगै छलै ओ, 3 भारी सोना। आइयो। बुझलियै? तऽ लगन बीतल जाइ छै, अहाँ सब जगह जाइ छियै, कहै छियै 5 लाख मांगै छै तऽ 10 लाख, तब ई 4 लाख, तऽ एना एना कऽ कऽ केना जाइ? 4 महीनासँ घुमि रहल छियै आ लगन बीत जेतै तऽ बेटीके शादी हैत? आँय? तऽ जितने अपना पास धन संपत्ति रहतै, वएह हिसाब में ने हम कुटुम करबै। आ कि मांग चांग एते करे तऽ हम कतऽ से ला कऽ ओकरा देबै? तऽ बेटी कुमारे रखबै? की करियै, अपना भरसे तऽ देखै छियै क्या गाँव नांघि देलियै, अखन तक कतऽ लड़का फिट नहि भेलै हँ। तऽ अहाँ बुते नहि हैत? होइतै तऽ भऽ गेल रहितै ने, अखनी तक कहाँ भेलै? जे ओ छलै फाइल हुए वाला, से जे ओते पर से हटबे नहि करै। कोइ 4 लाख रुपैआ आ 3 भरी सोना दियौ, तब जाकऽ ई हम रिश्ता जोड़ि सकै छी। 21 साल भऽ गेलै बेटीके, एहि साल जे नहि बियाह करबै, ओकरा तुरके जे रहै से एकोटा कुमार छै गाँवमे? आँय, सबके शादी भऽ गेलै आ सब कहै छै जे केहन छै ढोराइ बाबू जे ओकर बेटी एखन तक कुमारे छै। आँय, तऽ नहि हैत अहाँसँ? की करू, हम कपार फोड़ि लू? आँय, जानै छै, कई दिन से हम खोजि रहल छियै, घटकै छी, आब नहि मिले तऽ हम की करियै? ठीक छै, तब हमरे जे छै से एहिके जोगाड़ लगबऽ पड़तै। रुकू, चुप। चलऽ हन आ थक थका कऽ बैठ रहली। अहाँ चुप रहू, हम एक जगह के फोन करै छी। कुछो नहि हमरा फुराइ दैए। हेलो, मंगल बाबू छियै? हँ, हम ढोराइपुरसँ बाजै छी। हँ हँ, हम भेलियै हुनके, ढोराइ बाबूके कनिया भेलियै। हँ, कहलहुँ कि, अहाँ सुनियौ ने, कहलहुँ कि जे काल्हि जे अपना दुनू गोटाके बात भेल रहै, से की रातिमे की विचारलियै? हँ, अच्छा मंगला बाबू, एगो बात आओर सुनू। अहाँके जे धिया पुता यऽ आठ गो आ बियाह भेल रहए, तऽ ई बात सब एतऽ नहि ककरो लग बजबै। हम तऽ राजिए छी ने यौ, आ अहाँ तऽ राजिए छियै, तऽ ताहिके लऽ कऽ कतहु नहि बजबै। आ बादमे धीरे धीरे जे छै से सब जाइने जेतै तऽ की करतै? आ एखन जे बाजि देबै तऽ समाज लोक हमरा जियऽ नहि देतै, से नहि बुझै छियै? कहतै आठ गो बच्चाके बापसँ जे छै बियाह केलकै हँ, धन दौलत नहि देखतै, पहिले जे छै से कमी निकालऽ लगतै, बुझलियै? तऽ ताहि दुआरे जे छै, हँ, आ सुनू ने, आ पंडीजीके जे छै से आइए जे छै से हम दिन तका लै छी आ सामानो जे छै से आइए ओरियाबै छी सब, आ बियाह सब जे छै से आइए भऽ जाइके चाही। नहि, हम ई सब हरगिज नहि करबै। केहन हमर माय तऽ बाप आबै भऽ गेलै? छियै। लोकके माय बाप नीक घरमे खोजि कऽ आउ। करै छै आ हमर माय खुद ओकरा कहै छै कि ई बात ककरो नहि जानऽ देबै। नहि, अभिये एकरा बतबऽ पड़तै। हँ, सब हम आइए ओरिया लै छियै आ पंडियो जीके जे छै से आइए हम बोला लै छियै। फोन करै छियै जे पंडीजी, आइ नीक दिन छै ने, तऽ आइए जे छै शादीके सब चीज अथी करै छै। हम ओरियाबै छी, अहाँ जे छै से झट दन आउ आ झट दन जे छै शादी कर देबै। केकर शादीके बात करै छी तू? केकरा से बतिया छलियै? आँय? केकरा से? केकर शादी के बात करै छी? दाय, तू जो ने खाना बना ले ने, हम केने जे नहीं माय, हम सब बात सुन लेलियै हन। ई शादी हम हरगिज नहीं करबौ तऽ नहीं करबौ। तू केहन माय छी? माय छी कि कसाई छै? लोक अपना बाल बच्चा के अच्छा घर द्वार खोज कर काम शादी विवाह करै छै। कहीं से कोई अगुओ रिश्ता अबै छै तऽ पहिले ओकरा छानबीन कऽ लै छै कि अच्छा घर द्वार है कि नहीं। आ तू केहन छै कि खुद कहै छै कि तू केकरो नहीं कहब अहाँ? सुन सुन तोरा हम नहीं कुछ सुनबो माय, हम नहीं करबो त नहीं करबो गे बियाह। की भेलौ गे? नहीं हम करबै। चुप ने, चुप अभी ने। तू सुनलहो ना सबटा बात, हमरो लड़का से नहीं करबो शादी। हयौ, 8 गो बच्चा वाला से तू हमरा शादी करे चाहै छौ? चुप ने तू। उ जे नहीं है जे छै से गाँव में मंगला बाबू, हाँ, ओकरा जे छै से 3 गो बिहार रहे तऽ तीनू कनिया मरि गेलै। हाँ। आ वही तीनू कनिया के जे छै से 8 गो बच्चा छै। हाँ। बच्चा तऽ सब अपना अपना जे छै से भागी में रहतै ने। आ देखियौ ओकर धान बीत कते छै, कोइ छै ओकरा करनहार? आँय? बाप रे आ बाप। असगरे छै से ओ करै छै, खाइ छै। आ कते दिन से ओ एगो जे छै रोट पकाय कहै छै। जे हमरा तऽ पता छलै कि ओकरा बेटा से तू बियाह करबी, ओहि बुढ़वा से तू बियाह करबी, मंगला से। आँय? ये तोरा दिमाग में भूसा कसल हौ। हमरा बेटी के चाहे छै जे गला में अथी बान्हि दे ढोल। हमर तऽ बात ने बेटी समझैया ने अहाँ समझै छियै, अनतऽ तक ने। नहीं बाबू, हम नहीं करबै शादी विवाह। चुप ने। आ की कहलखिन मंगला बाबू जे अहाँके जे झोपड़ी के घर यऽ से हम 5 लाख रुपैयो देब, अहाँ अपन घर बना लेब। तऽ देखियौ नीकसँ जे छै घरो बनि बाप रे, जेतै। देखी रुपैआ पर बिसरि गेलै गै। उ जे हमरा कह गेल रहितै तऽ हमर बेटी के बियाह भेल रहितै कि नहि भेल रहितै? आँय? आ तू चाहै छै कि नहि तो हमरा बेटी के जाय गला में घेग घेग बान्हि दू? घेग नहि छै, ओकरा बहुत धान बीज छै। आ अखन जे छै से समझियौ जे अपन घरो दुआर बनि जेतै। अहाँ एहि बातके सोचू, विश्वास नहि। आइए जे छै से पंडीजीके लिए फोन करू, ओ हजमा चोरावला छै। आ आइ जे हम सामान सब घरमे ओरियाबै छै, आइए बियाहके जे छै से छठ तऽ नहि तऽ पट दन शादी कऽ लैके छै। नहीं बाबू, हम नहीं करबो बियाह। कह दिल हम मर जेबै से मंजूर, लेकिन हम नहीं करबो बियाह ओइ बुढ़वा से। तू जे छै से सासुर में जाके मरमे तऽ नीक छै, लेकिन एतऽ नहि मोर। आँय? आइ जे छै से हम गरीब आदमी, हम कतऽ से ओते तिलक दऽ के तोरा हम बियाह करबो गे? ई एतनी जे छै से घरारी लऽ के छै। छोड़ दे, हम नहीं बियाह करबै, हम अपने काम कऽ के खायब, छोड़ दे। केना नहि? आ ई बुढ़वा ई तऽ 4 महीना से घूमै छै, कतौ 10 लाख लेतै, कतौ 5 लाख लेतै, कतौ 4 लाख, एना पड़ि रहल छै। आँय? गे हम सब माय बाप छियै, आ बेटी ला गलत चीज नहीं खोद के शादी विवाह कऽ देबै। तऽ कतऽ से 10 लाख रुपैआ लेबही जे जे 5 लाख गिनती दही, फेर एते सामान सब दही, फेर सोना दही, ओकाय छौ 10 लाख के? आँय? पुछली नहीं तोरा ई बात मंजूर हौ? नहीं, हमरा नहीं मंजूर है, हम नहीं करबो बियाह। कह देली। देखियौ तऽ ई तऽ हमरे सनक जाहि बेटी के कुमार पर छोड़ा रहल छै, आ रानी बनबी रानी ओतऽ। आँय? हमरा नहि आ रानी मंगल बनैके। बाबू के केने धन बीत छै, आ से ई छौड़ी बात नहि मानैया। तोरा बियाह करऽ पड़तौ, आ मरे के हेतौ तो आइ बियाह कऽ के जो आ काल्हि ओतऽ मर गेली। सब कहतै जे ससुरारि में मरलै। हाँ। आ एकरा नरक छोड़ि कऽ स्वर्ग में वास हेतै। हँ? आ कुमार में जे मरबी तऽ नरक में वास हेतौ। आ हमरा नहि ओकाय छौ जे ओतेक अमीर में जे छै से 10 लाख खर्चा कऽ के बियाह करबो। गे तू ज्यादा बुझै छी, ज्यादा बुझै छी गे। आ की हम नहि बुझै छियै? हम ओहि बेटी के जिंदगी बर्बाद नहि कऽ सकै छियै। बर्बाद नहि, दिमाग अहाँके खराब यऽ। 4 महीना से तऽ घुमलियै तऽ की भेल? आँय? की भेल? हमरे सनक छै जे बेटी के कुमार पर छोड़बै छै, आ 5 लाख हमरा रुपैयो देतै, हमरा घरो दुआर भऽ जेतै। चुप रहू अहाँ। आय बाबू छियै यौ। हाँ, अयलियै? हाँ, आबि गेलहुँ। गै रे, माथा पर नुआ लेने गे। गै ई तऽ भरिया है, दूल्हा कतऽ गेलै जेकरा बारे में तू बात करै छली? अहाँके दिमाग खराब है। हमही ने छियै दूल्हा मंगला बाबू। हाँ हाँ, इएह अहाँ छथिन। छियै? हाँ। गै ई तऽ रिक्शा चालक बुझाइ है। अहाँके दिमाग ये इएह छथिन मंगला बाबू। हमर बेटी किन्नौ नहि करतौ एकरा से बियाह। गे चुप ने गे, तू कैला कानऽ लगले? हाँ? बाबू हम मर जेबै, लेकिन ई बुढ़वा पर से बियाह नहीं करबो। गे बुढ़वा बर नहीं छै गे। अगे एने सुन, एने सुन कहै छियौ। बाबू ए मौगिया घर के बर्बाद कऽ देलक। एने सुन, हमर बात सुन। हमरा बेटी के गला में घेर बुढ़वा बान्हल नहीं छै। चाही। हाँ, चुप रह रे मुनसा। ई मर्दावा से और ने कुछो हो, शुभ काम में अभी अशुभ शादी काम है। बियाह नहीं भेलन तै ला कैला एते कनै छी? होतै शादी बियाह, विदा होबै तब ना करब। लिया शादी के जोड़ा हेलो। पहन लिया। हैयौ, आँय? उनका सर्दी भेल छै ने, से नाक से नकिया लगै छै, तै ला नाक जे बहलै छै तऽ किकिया लगै छै। आगे। सुन, ई गे तू बुढ़वा बताओ नहि छै। भऽ गेल हन। देखी तऽ एकर सकल ओहि हिसाब से बुझाइया रुपया पैसा वाला। पहिले बहुत पैसा छै, एहन नहि सकल देखे में छै। आ घर पर जाही तऽ लाख के लाख जे छै से तुरंत मांगी तऽ लाख के लाख, छल्ला के छल्ला रुपया निकलऽ लगै छै। आ ई जे छै बुढ़वा 55 बरस के छै, लेकिन पूरा दिल जे छै से एकदम बचपन तरह छै। आ एकर पहिलुका घर माली नहि होतै? नहि छै, सब मरि गेल छै। चुप रह। मरि लिअ, ई गेल शादी है। के जोड़ा भेल बुझली। ई भेलै चुनरी साड़ी, आ ई भेल माला, आ एहिमे गहना जेवर सिंगार पेटार जेवर जेवरात सब एहिमे है। देख, देख एते जिंदगी में हेतै रहे बेटी के एते सोना क्या भरि छै बाप रे उठबो नहि करै छै रखू ना गे आ जल्दी झोरा से- में सोना है का हाँ। सुनू ना। हमरा तऽ बुझाइ है जे सोहारी तरकारी उठा के लऽ एलै हन ना एमे जेवर जेवरात है लड़की के सब गहना दू जेवर सब किलो शादी के- सोना छै आइ तक कोई एरिया में पता करे जे कोई बेटी के 2 किलो सोना देतै। हमरा जे कहलिए घर बनबै लए 5 लाख रुपैआ देबै, से कहिया देबै? अखन लेलिए हन? निकालू ने। पहले बेटी से बियाह हो तब ना देब। ओ बाबू। चुप दाइ, चुप। की करबी, गरीब भऽ के जन्म लेले हन तऽ एहिना जे दुख आ सुख के सामना करऽ पड़तौ। गरीब भेना एकटा अभिशाप छै, बुझली? किस्मत में जे लिखल रहतौ सएह होतौ। ओ बाबू, बाबू, हम नहीं बियाह करबो। चुप दाइ, चुप। कते गाँव घुमल या तोरा घटकैती खातिर, लेकिन दान दहेज के चक्कर में कतौ लड़का फिट नहीं भेलै। आब अंतिम में जे तोरा नसीब में आ तकरे संगे तू जा, बुझलो? ये लेट होइ छै, मुहूर्त निकलल जाइ छै। अहाँ कथी जे छै से बियाह अखन बिदागरी बेर में ने कानल जेतै? जी बात दीदी। हैं? चुनरी ओढ़ा दियौ ना। बाप रे बाप, कते सोना छै! एते सोना तऽ हम जिंदगी में आँखि नहि ई देखलियै। देखियौ, मंगलसूत्र बनबेलियै हन कल, बढ़िया छै? हँ, ई छै। देखियौ, हमरा बेटी लए मंगलोसूत्र अहाँ बनेलियै। आ एहिमे छै एगो हम अपनो लए बना लेबै मंगलसूत्र, कानोमे बना लेबै, मंगटिक्का बना लेबै आ तकर बाद अपना बेटियो लए बना देब। सुनू ने, अहाँ लए हनुमानी बना देब अहाँके लए। जल्दी करो, चुनरी ओढ़ाउ ना। ओढ़बै छियै हैया। कन्नाइ बंद कर। जा, चुनरी दी गा, चुनरी दी, चुनरी दी। वाह, देखियौ तऽ कतेक जे छै से नीक लागै छै। नहि काना जा। आब तऽ हमर बेटियो माले माल भऽ जेतै, हम नहि, नहि, कते अमीर भऽ जेबै आँय? किस्मत में जे हम ते लऽ कऽ तू रह। कैला कोने का खीजे है को? चुप ना। कहियो ना, कोने खीजे के दिक्कत नहीं है। हुनका जे छै ने से अपना बाबू के बड़ दुलार छै हमर बेटी तें। अरे दुलार छै तो ओतो पर दुलार प्यार मिलते की, बुझलिए? हमरा धन संपत्ति के कोनो कमी नहीं है। 50 बीघा जमीन है, बड़ा बड़ा बिल्डिंग है, नौकर है, चाकर है, गाड़ी है, घोड़ा है, कोई दिक्कत नहीं है। अगर अहाँ दुनू प्राणी के अगर कष्ट हो तो वहाँ पर एगो बालकोनी दऽ दे, वहाँ पर दुनू आदमी के हम लऽ के रहि। एहन हमर दामाद मिललै गे। आखिर शादी बिदागरी बेर में करही। एने सुनू ने, कहलहुँ जे बहुत बढ़िआँ जे छै से कुटुम्ब भऽ रहल यऽ आ कोइ चीजके घट्टी नहि छै। कते गाड़ी घोड़ा बंगला सब देखली, अखन कहि रहल यऽ अपना मुँहसँ। आ ई देखियौ, एते सोना जे देलकै हन आ एते एते जे छै से कते सोना ठकबै तऽ ताहि दुआरे जतेक जल्दी हैत बेटीके बियाह कऽ लिअ। जैसे तऽ बुझलियै, लेकिन सोचि रहल छी कि हमरा बेटी के संगे की होत की। कुछो नहि हेतै, बेटी एकदम खुश रहतै। बेटीके खुद जे छै से नौरी धुनकानि लागल रहतै। कहियो नहि सोचने रही जे हमरा बेटी के कपार में एहन बात होत। आ एगो बात आओर की कहै छलखिन मेहमान से बुझलियै? जे एतऽ अगर कोइ दिक्कत हैत, अहाँके घरो बना लेबै, अगर दिक्कत हैत तऽ एगो कोनामे अहाँके हम कोठा बना देब, ओहिमे आबि कऽ दुनू प्राणी रहब। तऽ आब देखियौ, एहिसँ बढ़ि कऽ की भेलै? एकदम गोटी लाल छै, एहि लाल गोटीके नहि छोड़ैके बुढ़वा छै। के तीन तीन गो बहु है मरल। बे आ सुनै छै आठ गो बच्चा है। तीनू बहु मरि गेलै आ आठ गो बच्चा छै आ आठ दुना जे छै 16 गो घर छै। सब अपन अपन घरमे रहतै। आ एन्ने जे बुढ़वा शादी अभी करै लए जा रहल छै, बुढ़वा नहि समझियौ, मेहमान कहियौ, मेहमान आ ओ शादी करै लए जाइ छै तऽ एन्ने आठ मुँहके कोठा अलग छै। तऽ अहाँ टेंशन की लए रहै छियै? आ अपना आरके कहबै जे हँ, हमहूँ आयब ओतहि बेटी लगै, तऽ अपना आर लए तऽ अलग पाँच मुँहके कोठा बना देतै। ततेक सम्पत्तिवला छै ई। तऽ बुझू शुकुर मनाउ भागसँ जे एहन कुटुम्ब हाथ लगलै। आँय, अहाँ 4 महीनासँ घुमि कऽ की केलियै? चलू चलू, जल्दी धरू सोना, हम जयमाला कऽ दै छियै। बस ले दाइ गे। आँय, कतऽ गेलै यौ? कहाँ गेलै दाइ गे? देखी ने, कहाँ गेलै छौरी? कहाँ गेलै? तैयारी होइत हेतै। आ जाइ छियै, आओर हम नीकसँ तैयारी कऽ देबै। जाके जल्दी देखी। ठीक छै। सुनै छी? बोलू ना बाबूजी। हमरा बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही, बुझली? हमर जिगर के टुकड़ा छै, बुझलियै? मन में अरमान रहे जे ओकरा नीक घर में शादी करबै, लेकिन जे किस्मत में लिखल है ओकरा कोई नहीं काटि सकै है, बुझलहुँ? हमर घर कोनो खराब है? एते सुखी संपत्ति में बेटी के बियाह केलहुँ हन जे कहियो दिक्कत होबे नहि करत। वएह कहलहुँ जे नीक जकाँ ओकरा ख्याल रखबै। ओकरा बुझली कोनो चीजके दिक्कत नहि होतै ओकरा तऽ बुझू नौकर चाकर लागल रहत हम की ख्याल रखबै ओकरा तऽ दस दस गो नौकर आगे पीछे करत रहत बस अहाँके एके गो बात हम कहब कि कमी जे महसूस नहि होइके चाही बुझतै कि जे हम जे नीक घरमे छी बुझलहुँ से सब कुछ पूरा होतै सब कुछ मिलतै कोई चीजके दिक्कत नहि होतै हमेशा सुख रह की भेलै गे? ये उठा की भऽ गेलै ये? ये हमरा बेटी के की भऽ गेलै बा? ना बाप रे। ना बुझली नहि गे। चक्कर लागि गेलै जोरते गिर गेलै हन बाप रे बाप के कथी बोले लगे ये बाप रे गोराई बाबू हाँ। बुझाई है ई बुझाय कुछो खा लेलक हन दवाई उवाई जहर अब ई दुनिया में नहीं रहल बुझली अब चल आई खत्म भऽ गेलै। बाप रे मंगला बाबू याओ कसम तोरा लऊगे ये बाप गे लक्ष्मणिया बेटी उठ न गे गे हम जानैत नहीं है जे हमर बेटी एहन काज कऽ लेतै रे मनुष्य रे तू या खटर खटर लेकिन कऽ लेलकौ गे रे तोरे कारण हमर बेटी कुछो कह लेलकै जे मरि गेलै ये तू छानी धरती गे तू छानी धरती जब पैसा के कारण अपन बेटी के जे बुढ़वा के हाथ धराबै छली रे आइ एहि बात के हमर बेटी नहि सहि पेलक आ जहर खा लेलक बाप रे रे हम त नीके बात सोचै छलियै हमर बेटी रानी बनि कऽ रहत गे हमर सोना सन के बेटी गे गे हमर सोना छोड़ के बेटी गे आ लोभ में फंस कऽ बेटी के जान गे चलि सब तोरा गेलै। कान भेलौ हँ तू दू पैसा के रुपैया के कारण तू जे है भूल गेली हमर बेटी के किस्मत में आग लगा देली बाप रे बड़ गलती बाप केलियै हम बाप कहियै कि हमरा एते धन संपत्ति सोना के छै लोभ में आ पढ़ि कऽ जान चलि गेलौ गे बेटी नहीं अपना के बेटी के खातिर के गाँव में मंगेलियै जे नीक लड़का खोजि के बियाह शादी करबै हम माय गे माय लेकिन दान दहेज के चक्कर में हमरा बेटी के कतौ नहि सेट भेलै यौ बड़ गलती केलियै माला हाथे में रहलै आ मरिए गेलै में ढोल हमरा बेटी के कपड़वा में बांधलही गे ज्ञानदारजी ये तोरा कनिको शरम विचार नहि भेलौ जे हमरा बेटी के एहन बड़का ठोस कदम उठे लगे सब हम नहि जानलियै जे एते बड़ा घटना हेतै हम लोभ केलियै बड पैसा सोना बेटी के हमर सुनि के सदमा बर्दाश्त नहि केलकै आज अपने आप के जार खुआ के मारि आ देलकै बेटी हमरा मना करै छलै हम जबरदस्ती शादी करै छलियै तें एते बड़ा घटना भऽ गेलै यौ या उठ भगवान गए या उठ गया दाई गे या तोरा खातिर घर घरारी बेच देबै आब गे हमे समाज के केना मुंह या देखेबै तू समाज करबो गे या उठ गया हमर दाई रे बाप रे ये बाप बाप नहीं उठते हमर बेटी यौ गए दुनिया से उठ गए हमर बेटी ए हमरा चलते बेटी हमर मरि गेलै आब समाज लोग की कहतै ई केहन छै जे पैसा के और सोना के ओहि के लोभ में बेटी के जान लेलकै आइ ने काल्हि पता चलि जेतै अरे समाज तोरा अफसोस होय है पहले ही तोरा कहने रहिए आय बाप रे बाप ये गाँव समाज के हम की कहबै रे बाप आ। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू दहेज के कारण जे छै अहिना कतेक लड़की आत्महत्या कऽ लै है एहि दुआरे अहाँ सबसँ विनती कऽ रहल छी कि शादी से दहेज हटाओ बहू नहीं बेटी घर लाओ। यो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।